रे चुना रे डेढ़बा भैया के तू बेटा छै रे इधर आ इधर आ रे रे कथी पिए छी रे कथी पिए छी रे कुछो पिए छै हाथ तो लगा रे नहि देख तू दीबर के जात छै आ गांजा पिए छै अभिये से एके तोबी लग देबे ठीके हो जेबे पीबे नहि तोल पिए छै तोला बाप के पिए छै ए हम अपना बाप के पिए छी मुंह संभाल के बोलना तो देबो एक के थापड़ के सब तो हम छोड़ा देबो हम ये गांजा पीना है कहै छै चलि जा आता छै नहि तऽ तोला माइल बैठबा चलि जा जाइ छी तोरा बाप के कहे ले जा ना तो कहिया करतो जा ना कहि दिहक जा ना जा ना हम जलाइ कहीं छियै के रुक जो रुक साला सब नहि तऽ सब एतऽ अपने दबा लै लए जेना लागै कनकी ओकरे बाप के पिए छी लोक सब सही में कहलकै हँ जे नारी बिना संसार अधूरा। जहिया से हमर बहू जे है आइ दुनिया से गेल तहिया से हम जे बेठुल्ला नहीं मौगी नहीं तऽ मौगी वाला काम काज घर दुआर में कऽ रहली हँ। अपने से चूल्हा चौका बासन बर्तन खाना पीना सब चीज कऽ रहली हँ। आइ जे बहू रहितै लगमे तऽ ई सब चीज हमरा नहि करऽ पड़ी, लेकिन की कहै छी कपारे है हमर जरल। कुछे दिन भेल रहे बियाह के जे जेहन हवा नहि चललै तेहन हवा नहि चललै, कछबी भऽ गेलै, हमर बहू मरि गेल। डॉक्टर से पूछलियै तऽ कहलकै कछबी हो गया है आपके बहू को, तें दुआरे मरि गया। आ तहिया से भोकासी फाड़ि कऽ कम से कम 15 10 20 दिन कम कनली। एगो छौड़ो है जे साफ बोंग पार। हेलो भैया। हाँ मनसुखा, कतऽ गेल छलै? काम पर गेल छलिया। और सब बताओ, ठीक छ ना? हाँ ठीक नहीं रहते तऽ देखे नहीं छै अपने से जे सब काम काज करै छी का घर दुआर अंगना घर से तऽ बुझै छियै, जानते छी हमर बहू तऽ देखै छी कछबी के बीमारी से मरि गेलै से। हाँ से तऽ पता है हमरा। हाँ आ तहिया से ई बात बोला भैया। हाँ एगो बात कहे के छला तोरा। की? हाँ हो, तू अपना बेटा के समझावे बुझावे के नहीं छक? केकरा दरे चुना लाल कहै छै? हाँ। ए की तू ओकरा बारे में कहि रहल छै? सरवा सी नंबर के बोलबा है रहै बुझलही, ओकरा तऽ मारैत मारैत जे देह के सुन कऽ देने छियै। हाँ देखक आइ जे हम देखलियै हन ओकरा तऽ हमरा तऽ दिमागे सुन भऽ गेल ओकरा देख के। अरे वो अपन जगदीशवा के पिकअप नहीं लागल रहे है? हाँ हाँ हाँ, आम पेड़ लंग। आम पेड़ लंग ओहि पिकअप लंग बैठ के ना चक्का लंग गांजा पिए छल। बाप रे बाप रे, ओरा आइ के अथी है सरवा के कते मारैत पीटे जे कहलियै जे सब छोड़ धंधा गांजा सिगरेट पीनाइ। देखक ना ऊपर से हम ओकरा मनाबे के लिए रे बौआ ई तू की करै छै तऽ उल्टे हमरे कहलक है तोरा बाप के पिए छियै तोरा ई करी पिए छियै। बताओ हमरा तामस लग गेल, हम कहलियै कि मारै छियै मगर माय आबि गेल, हैं बिना माय के बेटा है कोने लगतै। ठीक है ठीक है, हम देखने अबै छी। समझावा बुझावा गलत नहि, केतनो गलत बात बात कहै है। छी तऽ हमर बात के बुझै नहि है। आ जाइ छियै चारि चोरी के बार मारि मारबै। जाइ छियै भैया हम। हाँ जो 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 बुझौ तऽ गांजा पीलकै हन आ कहलकै हन तोरा बात नहि मानलकै हन। सरवा के बड्ड मारि मारबै हम। तया हड्डी आइ तोड़ि देबै हड्डी आइ। आँय ई कतऽ गेल कतऽ से? अरे बाप ए निकल निकल बाहर आ। सरवा तोरा एते समझाबै छौ बुझाबै छौ बड़ छै बड़ छी बड़ छी बड़ छी सरवा। की बात रे? तू छोड़बे ना तू गांजा रे, तू गांजा छोड़बे नहीं। चल चल आइ तोरा हम माय तऽ माय 20 बेर मना करै छियौ, 20 बेर मना करै छियौ कि गांजा नहि पी, गांजा सिगरेट हैं जुआ या ताश रे हैं। की करब हे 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 जा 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 हां ढोला बे हे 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 छोड़ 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 ए छोड़ दे छोड़ दे भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै नहि मारक ओते नहि मारक नहि मारक ओते नहि मारक बच्चा है कन नहीं समझ है ताहि दुआरे एहन गलती केलका हन अब मारबा पीटबा तऽ सुधरि जेता और थेथर भऽ जेता कुकाला घर में जन्म लेलक कुकाला जहिया से एकर माय मरल तहिया से बोलबाहर भऽ गेल आ हम तऽ भरि दिन काम काज में रहै छी आ ई सरबा छड़ा सब संगे बौआ ढौआ कऽ गांजा पियै है सिगरेट पियै है देख बुआ गलत बात है गांजा सिगरेट पीना गलत बात है अरे फेफड़ा खराब हो जेतो अभी तुम्हार उम्र कते हो गन हैं? मैं नहीं हो बाप केना तो तोरा पाले पोसे हो गन अच्छा गुण सिखबे जा पढ़ कर अली नहीं पढ़े थपिया रोसी दे ए किताब निकाल के पढ़ नहीं पढ़े जाने दे। देखै छी मुंह लगा जवाब कर रहल बच्चा छै है, बच्चा है की करबह सीख जेते उ हो हमहूँ तूहूँ एक समय में बच्चा छलियै तऽ बदमाशी करै छलियै की कहै छै माथा ने हमरा काम कर रहल हन छोड़ा ओ बात बुझलही ओ बात सब छोड़ा भैया के बात कहिया की बात कह देखहक घर में घरनी नहीं रहे छै ना एनाहिते बाल बच्चा खराब भऽ जाइ है रे कथी तू घरनी के बात कह रहले हन आँय एगो धोतिया के बियाह कऽ के लेलियै आ ओहि धोतिया के कुछ भी बीमारी भऽ गेलै टन दही मरि के चलि अरे गेलै छोड़ा ना हमरा कहै छियै एगो एक बात एगो हमर ससुराल में ना बुझल हाँ एगो लड़की है लड़की है हाँ ओकरा घर वाला है छोड़ देने आ एगो बेटो भी है साथ में छोटा दूध पीवा बच्चा है आ देख के सुंदर बड़ नीक बड़ सुंदर है तो बच्चा वाली मौगी के हम किया ले बियाह कऽ कहो ई कोन बात देखा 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 है, एना भरे दोसरा पछे- के जनमायल धिया पुता के हम जे लऽ के एबै तऽ ई ई ठीक बात अरे नहि वो भाग्य वाला हो है कि दूसरा के जन्मायल धिया पुता मी अथी मिले है बुझल कि नहीं कहै छिया एगो एगो धिया पुता है तोरा गुस्सा में तामस में कुछ कह लेलका दूसरा रहता तब ना आशा रहता बुढ़ापा के लिए हैं से तऽ ठीके कहै छै चल ने तऽ आइए बातचीत कहिए करिए बियाह कहिए लै छी शुभ काम में देर कोन बात चला चल आइए कऽ लै छी का हाँ हाँ चला ए छोरे अंगने में रही है बैठ के पढ़ी है कतऽ जाइ छह जे जी सगाई करे ला हम लोग खिला देने बाबू छगाय हमहूँ कलबै अब हमरा छोड़ तो ओकरा करा दी करा दिया के रे रे बता छै शर्मा हाँ? के। कतौ जा है बाप जो पढ़ाई कर गन चला छोड़ा बच्चा के जखने नहीं मुँह कतौ आगा वाली के पर से पूछ देलक लगा। छोड़ा बच्चा से नहीं मुँह गेला लगा। जा ने तऽ सरसा के फाड़ देबो सीधे हम गेलै हमर बाबू जो जो तू जो अब जाइ छी हम गांजा पीबे।